साथी सब कोनो भी प्लेन कतऽ से कतऽ जे है से जा रहल है, काठमांडू एयरपोर्ट से होय या अथवा विश्व के कोनो भी एयरपोर्ट से होय, कोन ठाव में जा रहल है और जे है से कते बजे जैते, प्रत्येक चीज अहाँ सब लोकेशन में जे है से मैप में जाके ट्रैक कऽ सकै छै। उ अहाँ सब अखन ता जस्ट एले देख सकै छै। एले जे है से ई प्लेन है जस्ट ही काठमांडू से भैरवाहा एयरपोर्ट के तरफ जे है से जा रहल है और ई जे है से अहाँ सब देख रहे छी फ्लाइट जे है से भऽ रहल है और ई प्रत्यक्ष जे है से फ्लाइट भऽ रहल है। एले अहाँ सब देख सकै छी साथ सब एकरा जे है से कोनो भी प्लेन के अहाँ सब थ्री डी व्यू में जे है से अहाँ सब ट्रैक कऽ सकै छै और जे है से अहाँ सब देख सकै छी कोन देश से कोन देश जा रहल है। साथ सब ई सब वीडियो के जानकारी पाबऽ के लेल अहाँ सब वीडियो के शुरू से अंत तक जरूर देखबै। तऽ साथ सब चलू वीडियो के शुरू कऽ दै छै। लेकिन साथ सब वीडियो शुरू करऽ से पहिने अहाँ सब मित्र सबमे एकटा अनुरोध छै, अपना मातृभाषा के चैनल छै और वीडियो बनाबे में बहुत समय और मेहनत लगला के कारण वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तऽ साथ सब चलू वीडियो के शुरू कऽ दै छै। तऽ साथ साथ सबसे पहिने अहाँ सबके जाय पड़तै अपना मोबाइल के प्ले स्टोर में। जस्ट कथी करबै, अहाँ अपना मोबाइल के प्ले स्टोर में चलि जेबै। तऽ एहि लए जे है से अहाँ सब देख सकै छी हमरा मोबाइल में ई प्ले स्टोर में जाइ छै और एहि लए जाके अहाँ सबके सर्च बॉक्स में एकटा एप्लीकेशन डाउनलोड करऽके है, एकर नाम जे है फ्लाइट रैदर 24। ई जे है से एप्लीकेशन अहाँ सब देख सकै छी फ्लाइट रैदर 24। एकरा जे है से अहाँ सबके जस्ट डाउनलोड कऽ दिल कऽ लिअके है और साथ साथ अहाँ सब एकरा डाउनलोड कऽ लेबै तऽ एकरा जस्ट ओपन कऽ लेबै और साथ साथ एकरा ओपन केलाके बादमे अहाँ सब कथी करबै, अहाँ सब कोन ठाउँमे छै ओहि ठाउँके प्लेनके ट्रैक करऽ ला चाहै छै अथवा अहाँ सब काठमाण्डू नेपालके प्लेनके ट्रैक करऽ ला चाहै छै। चलू काठमाण्डू त्रिभुवन इंटरनेशनल एयरपोर्टमे जाइ छै, एहि लए शो ऑन मैपमे जाइ छै और जे है से एहि लए देखै छै। तऽ एहि लए अहाँ सब देख सकै छी दूटा प्लेन एहि लए देखा रहल है और ई दुनू प्लेन कतऽ जा रहल है। चलू एहि प्लेन पर एनाके टच कऽ दै छै, एनाके टच कऽ देबै एहि प्लेन पर तऽ एकर जे है से इन्फॉर्मेशन देखा देत। एहि लए काठमाण्डू से भाद्रपुर जे से जा रहल है। तेनाहिते ई जे दोसर प्लेन है ई कतऽ जा रहल है, एहि पर एनाके टच करबै तऽ इहो काठमाण्डू से जैसे भैरवाहा जा रहल है। अहाँ सब देख सकै छी प्रत्यक्ष रूपमे एकर मोर इन्फॉर्मेशन एहि पर दबाके देख सकै छी मोर इन्फॉर्मेशन। चलू एकरा जे छै यदि अहाँ सबके थ्री डी में देखऽके होत तऽ जस्ट एहि वाला प्लेन पर टच कऽ देबै, एहि थ्री डी व्यू के आइकन पर टच कऽ देबै तऽ अहाँ सब जे छै एकरा थ्री डी में सेहो देख सकै छी। एहिके बारेमे जानकारी लिअ चाहै छी तऽ मोर इन्फॉर्मेशनमे जाके एहि लए जे है से पूर्ण रूपमे जानकारी लऽ सकै छी। चलू एकरा बैक अबै छै। ओहिके बादमे साथी सब अहाँ सब कथी कऽ सकै छी, वेदर सेहो एहि लए से चेक कऽ सकै छी प्रत्येक ठाउँके। तेनाहिते एहि लए फिल्टर कऽ सकै छी अहाँ सब कोन प्लेन कतऽ जा रहल है, कते बजे पुगतै नहि पुगतै, प्रत्येक चीज अहाँ सब देख सकै छी। तेनाहिते ई जे एयरपोर्ट है जस्ट एहि एयरपोर्टमे जे है से जूम करै छै और एहि लए जे है से अहाँ सब देख सकै छी प्रत्यक्ष लाइव अहाँ सब देख सकबै। तेनाहिते अहाँ सबके जे है से शुरुएमे देखेलियै प्रत्यक्ष लाइव यदि कोनो भी प्लेन अयलै से काठमाण्डू त्रिभुवन एयरपोर्ट से इंटरनेशनल एयरपोर्ट से कोनो भी प्लेन अयलै से यदि उड़तै तऽ अहाँ सब प्रत्यक्ष रूपमे एकरा जे है से लाइव कऽ सक लाइव देख सकै छी। यदि एनाके जूम आउट करै छै तऽ एहि लए अहाँ सब देख सकै छी विभिन्न प्लेन सब है और एहि लए विश्वके जते भी प्लेन सब अखनता तक लिए उड़ि रहल है विश्वमे प्रत्येक प्लेनके अहाँ सब ट्रैक कऽ सकै छी, एहि लए से देख सकै छी। चलू कोनो एकटा प्लेन पर हम जे छै टच करै छी, समुन्दरके मे जा रहल है, चलू एहि पर एनाके टच करै छै तऽ इहो जे छै अहाँ सब देख सकै छी दोहा से सिंगापुर जा रहल है ई प्लेन। और साथ साथ एकरा थ्री डी व्यू में सेहो अहाँ सब ट्रैक कऽ सकै छी और यदि अहाँ सबके कोनो भी आफन्त जाइ है तऽ ओकरो अहाँ सब प्रत्यक्ष रूपमे देख सकै छी। एयरपोर्ट अपना जे छै नेपालमे अथवा कोनो भी ठाउँसँ अबै है जाइ है तऽ ओकरा प्रत्यक्ष रूपमे ट्रैवल ट्रैक कऽ सकै छी। तऽ साथ साथ अहाँ सबके यदि ई इन्फॉर्मेशन बढ़िआँ लगलै तऽ वीडियोके लाइक शेयर और कमेंट जरूर कऽ देबै। यदि चैनल पे नया छै तऽ चैनलके सब्सक्राइब करके साथमे रहल घंटीके आइकन दबा देबै ताकि नया नया वीडियोके नोटिफिकेशन सबसँ पहिले अहाँके पहुँचतै। धन्यवाद।